जेबै जेबै हम सनेस लऽ कऽ जीजाजी के गाँव हो जेबै जेबै हम सनेस लऽ कऽ जीजाजी के गाँव जीजाजी के गाँव अपन बहिन के गाँव हर जीजाजी के गाँव अपन बहिन के गाँव जेबै जेबै हम सनेस लऽ कऽ जीजाजी के गाँव जेबै जेबै हम सनेस लऽ कऽ जीजाजी के गाँव पता यऽ यौ हमरा बहुत दिन से मन करै छल कि आइ जाओ काल्हि जाओ आइ जाओ काल्हि जाओ लेकिन टाइमे नहि मिलै छलै हँ देखै छियै ने दीदीके केहन जी जान है आँय धिया पुता जेहा घड़ी सेहा घड़ी भऽ जेतै तऽ फेर केना कऽ देबै आ के कहतै कि छोट बहिन अखन तक हमरा सनेस बना कऽ सधोर बना कऽ नहि देलक आँय धिया पुता रहै पेटमे तऽ सबके घरसँ जाइ है कुछ ने कुछ बना कऽ जकरा पेटमे धिया पुता जे रहत ओकरा दस रङ्गके चीज खाइके मन करत ताहि दुआरे दस गाँवसँ दस रङ्गके चीज आर अबैत रहै है कोइ कोइ कोनो कोनो सामान लऽ कऽ आयत आँच पजरल कि नहि पजरि गेलै तब आटो सानि कऽ रखने छियै सानि देलहुँ हँ बुझ बस दालि पिसा गेलै धाँइ देबर भरि कऽ लोहियामे पूरी छानि दैके ठोकि कऽ पूरीके बुझलऽ टाइम नहि लगतै यौ आ धाँइ देबर तब दुनू प्राणी हाथमे हाथ धरब आ निकलि जायब हँ, सहिए कहै छियै आ तो हम ताबे अहाँ सब ढंका के रेडी केने छियै एकदम अच्छा अच्छा बढ़िया बात छै बढ़िया बात छै आ एक बात कहू हँ आ ओतऽ जे जायब हमर दीदी गाँव हाँ। तो जीजा के सीता जीजाजी के साथ ई नहीं कि बैठ के अहाँ दारू पिए लागब बुझलहुँ पिए लेबै कनि तऽ की भऽ जेतै अच्छा। मुँह बना लेबै कनि हाँ हाँ पिए लेबै कनि तऽ की भऽ जेतै आ कुछ होत जे बाद में तऽ फेर हमरा नहीं कहब कि अहाँ किया एना नहि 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 किछु हेतै हाँ, कनिए इएह पीबै पहिले खाली। कहि देलहुँ हँ आँच हे मुझाइ नहि आँच आँच धनकै छै तऽ मुझे हेतै कहाँ बस तेल दै छी आ पूरी छनाक से छानि देबै दालि के दालि आँय चना के दालि भरि कऽ कहलियै पूरी बना दै छियै बढ़िआँ छिक्का हँ हँ। तो ताबे आँच धनैक रहल छै बस बस तेल दियौ तेल दियौ तेल दियौ तेल ढार मनसा के तेलो ढारल नहि अबै है तेलो ढारल नहि अबै हटाओ हटो देखै छ आँय तेलो ढारमे एकरा मोह लगै है हाँ बस गरम होतै आ धड़क से एहिमे पूरी धऽ दैके छै आ, कहाँ गेलियै यौ कतऽ छियै हाँ हाँ, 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 ई की के लगे ई की के लगे देखिए आइ के भरल पेट बौआ छौ आ तब तू टहलल घुरै छ पेट धर पेट धर पेट धर हमर बातो तऽ सुनू धर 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 देखी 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 अरे तू तो जुलुमे करबे तू तो कहली की? आइ तोरे खातिर देखी तऽ हम घोड़ा के व्यवस्था केलहुँ हन आँय? आ तब तू बौआ घुरै छै कहाँ के तोरा खातिर हम कतौ नहि निकलै छी की हमरा कनिया के उठ के होय हे। कहलहुँ ओकरा की? नहि रहबै तऽ कोनो चीज के हम दिक्कत फोफी नहि दाई के फोन आयल छलै की कहली फोफी दाई के फोन आयल छलै तोर यानी कि से साली जी के फोन आयल छलै हाँ। के के की कहाँ- कहै छै हमर बहिन आबि रहल छै आइ आइ आबि रहल छौ ओ नहि तो 9 महीना से भूखायल छी आबै दी आबै दी कहली कि हमर बहिन कहलकै कि खाना नहीं बनै है दीदी के पूरी खीर तरकारी लेके आबि रहल है तब तो बढ़िया बात है ना है है, के बढ़िया बात है आबै दी आबै दी लऽ के पूरी आइ खीर खाना सब नहीं हमरा बनावे पड़तै बुझियो बुझियो गई जब जहिया से पेट में धिया पुता भेलो तहिया से तू उठो बैठ करे छै जे खाना बनेबही आँय? अच्छा जहिया से पेट में तोरा धिया पुता भेलो तहिया से तऽ हम ही बनबै छियो कन खाना पीना आ कते खुशी के बात है हमर बहिन आबि रहल है ना हम बहुत खुशी का बात है कन आइ हमरा खाना पीना नहीं बनबे पड़ते एना कर छै तऽ घर वाला बिछौना झाड़ि दै जा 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 घर वाला बिछाना किया झाड़ै छी यौ छै गे गे साली जी एथिन तऽ ओकरा लए तऽ बिछौना तिछौना तऽ झाड़े के राखबै ना। साली जी एते तऽ हमरा लंग सुततै ना कि घर में नहीं तोरा ना हाँ बुझी आइ गे के सब आबै है से पाहुन आबि रहल है आ फोफी आबि रहल है बुझा बुझा सारुओ भाई आबै है हाँ तऽ दुनू प्राणी ने अयतै साथे सारू भाई के एना करबै लाल काका के बथानी पर हम व्यवस्था कऽ देबै ए? हाँ ज्यादा ठीक है। लबर लबर नहीं बाजू कह दै छी आ साली हमरे लग रहि जेतै की भऽ कोनो गेलै जरूरत नहीं है केना नहि हमर जरूरत बहिन छै हमर बात करतै जे ओकरा कहबै से करतै ए गे तोहर बहिन छौ आ हमर साली नहि ये आँय, साली बाद में पहले हमर बहिन बुझक बुझक गे तू हमर बहू छी तऽ उ हमर साली भेलै ने गे ज्यादा सुरखुर आ अच्छा, गे दैया गे दैया बुझता हम जे कनी तैयार होय तऽ से नहि टाइम मिले है पूरी छाने में हमर दिन गुजर जेते नहीं यार कहलहुँ कि तरकारी निकालि देलियै कि फिर निकालै निकालै छी ने तरकारी अहाँके तऽ छावल भेबे नहि केलै आ तैयार पर जाके ध्यान रहैया। आरो पूरी बनाबी के छै, हम कनि तैयार होय तऽ उसमे पाउडर लगैतो। आ तैयार भऽ के जेबै तऽ लाइन मारत तब की हेतै? अरे के लाइन मारतै आँय? अहाँके पहिने मारत लाइन। आब जीजाजी कनि मजाक कर लेलकै तऽ कथी भऽ जेतै आँय? ओकरा अहाँके एहन- मुँहमे छाती फटऽ लगैया। ओकरा एहन तऽ कोइ नहि अथी छै। कथी नहि छै? बदमाश बड़ छै लाइन मारै लए। कनि लिपस्टिक नहि लगाउ, कनि हम काजर नहि करू, टिकली नहि सटू तऽ कथी भऽ नहि चलि ना ना, ओनाहिते जाइके छै। हे देख ली, भऽ गेलै ने। भरि कऽ दिने है, भरि कऽ है, फेर दुनू प्राणी छै ने। अच्छा, भरिए कऽ दऽ दै छी। हँ, भरि कऽ दियौ। के दिया के दिया कहत धाय धाय कऽ पूरी छानि कऽ आ दुनू प्राणी तैयार भए जाइ छै। किया आँय दूर जाब, अहाँ की तैयार हो? खाली शर्ट पैंट पहिरब के अहाँके, अहाँके की है स्नो पाउडर करऽ के जे अहाँके कोन तैयार भऽ गेल? केहन तऽ पहिने ओढ़ने छी, इएह देखैमे सुन्दर लागल। ए पर के चलि जेबै तोर की? ठीक छै, कोई बात नहीं। जब अहाँके इएह मन है कि पुरान धन कपड़ा पहिर कऽ जाउ अपन दीदी गाँव, तऽ कोई बात नहीं, इएह पहिर कऽ चलि जेबै हम आँय? बहनोई के जेबै देखबै ला चहरवा। भने हम कहते बड़ नीक छी। भने कहते ना दीदी कि भने पाहुन कुछो नहीं खरीद के आनि कऽ दे हमर बहिन के, बढ़िया है। हमरा कहती हमरा केना मारत आँय? आँय यौ। हाँ। खीर पैक केलियै? हाँ, झोरा में पैक कऽ के दऽ देने छियै। अच्छा, बस इहो पूरी धंधा के सोचि लै छै किया। हाँ। ए पता यऽ दीदी के जे ओहन जी जान है, हाँ। रंग बिरंग के चीज खाय के मन करत होते। हम केहन बहिन छियै, जते दिन में कुछो लऽ कऽ नहि गेलियै, वही आब कते दिन के बाद पूरी लऽ कऽ जा रहल छै, जबकि होनहारी के टाइम भऽ गेल छै। ओकरा तऽ मोन बौआइत हेतै। सएह तऽ। रंग बिरंग के सामान सब हम खाउ। बौआइत नहि, पता नहि किया जब धिया पुता पेट में रहे ना कहना लोग सबके, हाँ। तऽ बड मन बौआइ है ये कते सहिए में नीक। बौआइ छै मोन। हाँ, कहैत रहै है। हाँ, एकटा हम छी जे अखन तक एगो धिया पुता नहि भेल हँ। आब नहि भेल तऽ हम की करियै से कहू? सारा गलती अहीं के यऽ। हमर गलती की छै? अहाँ बजे समय नहि देबै तऽ की हेतै? अरे हम कथी बाजार जाइ छी काम करऽ किया समय तऽ नहि हमहूँ तऽ काम पर से आबै छी तबे ने। तबे ने। बेसी अथी बड़ा बात नहि बाजू, कहि दै छी। कथी ने हम बाजै छी? सामान राखू, सबटा राखू, लिअ इहो पूरी राखू, तऽ राखू इहो पूरी, धरू इहो झोरा में। नहीं रहती है तो दू चार दिन हम दीदी घरे रहब, ओते खा पियब, किया सब प्राणी ओते रहब। दू चारि दिन रहबै ओतऽ? तो और नहीं तो की, एक दिन से ज्यादे हम नहीं रह दे। नहीं, हमर विचार तऽ यऽ कि हाँ। दीदी के जब धिया पुता भऽ जेतै तबे एबै, किया कि बौआ के अपना आँखि से देखबै ने होइत हम आँय। उ तऽ भाई लोग देख लै छै, एको दिन में देख लेलक चलि आबै छै। अच्छा, एके चारि दिन देखे आबै निकालि के। हाँ ला ला, हा हा हा, कते बढ़िया बढ़िया फूलि जाइ छै। कते नीक से फूलि जाइ छै पूरी यौ आटा में मर्दन, लेकिन अहाँ बढ़िया देने छी। हाँ। कते छनलियै से एकदम मोम बना देलियै सानिक सानिक। भैंसनिया जोना लगै छ तू आ मोटा मालंग तोहर दे, भैंसनिया जोना लगै छ तू आ मोटा मालंग तोहर दे, हगे मुँह लगौ चोखा जना, आँख लगौ डोका जना, आ नाको में छौ के ते भोर। हगे मुँह लगौ चोखा जना, आँख लगौ डोका जना, आ नाको में छौ के ते भोर, आ 24 घंटा तापै छै घोर। यौ जीजाजी, केहन बात अहाँ कहै छियै? 24 घंटा तापै है घोड़ा, नाक में है भूरा, हमर दीदी केहन बात कहैया? हाय। ठंडी के महीना छै दीदी। साली दिए लाओ। गोर लागै। आ, नीके रहू। यौ सारू। गोर लागै दीदी। आ साहू भाई, और सब बढ़िया? और सब बढ़िया छै, एकदम मजा आला। नमस्कार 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 नमस्कार। आहा। जा जा, एने से मेरे सब छिलै कोच। छिलकेतै गए, पता है कथी कथी हम लकैया? कथी सब लकैया? पहिले हम थारी खरीद दिया हमरा दीदी का, पहिले गरम गरम खिएबै बनैलियै। अच्छा अच्छा अच्छा, दै छी। साहू भाई, अहाँ तऽ बैस बैसू। अच्छा ठीक छै। हाँ दीदी। आहा, अहाँ की कहलियै साली जी? तोरा की की बना के लेलियो हम? पूरी, तरकारी, खीर, दही। तोरा कोन जरूरी छल लाबे के आय? तू एनाही खाली हाथ आइ चल गए, हमर बहिन पुतिया बहिन दीजिए अयतै तऽ बिना हमरा हाथ के खेले अयतै दुनिया में? से तऽ सही। साली जी। अयतै। आह, लिया लिया। हाँ। आ, एहिमे भरि दियौ। दीदी के यहाँ ने खिएबै। ए आँय? दियौ न, दियौ। जेना नादि में माल जाल के हटा न प्यार गे, मनसा केना करे? जेना माल जाल के नादि में सानी लगै है। हटू। जीजाजी, एहिमे भऽ गेलै खीर। खीर। एकरा खोलू, एकरा खोलू। अच्छा, एकरा खोलू। एहिमे कथी लऽ के एलियै? ओहिमे तरकारी आहे। एकरा खोलू। केहन है तरकारी? ये ये साली जी तरकारी तऽ गम गम करैया। एहिमे ई भऽ अपने गेलै हाथ से बनेलियै। दही हैया, बड्ड मीठ है, बड्ड मीठ। कहली कि हमरा दऽ दिअ कनि सा, खा लै छी। कखनी धिया पुता भऽ जायत कोनो ठीक नहि यऽ हमरा। एगो सही में एगो थाली दिअ ना, हम दै छी। या मरी जाय पेटही, या तऽ पेट लागि के तू अब तक नहि छा फसल। आ सबसे हैया। आ चाहै छी और एक नाइट खा ली। हैया यौ पूरी। पूरी आ देखक देखक। गर्मे छै, गर्मे। ए खा के देखिए एगो पहिले। हाँ तऽ खा ना। हमरा दिअ ना। छोड़ू बात। जब पेट में धिया पुता है हमरा खाए ही लू यौ जीजाजी। केना ने खाइए केना ने? आ, दालि दीदी के पूरी दे- है ये। हाँ, दालि पूरी बादाम के दालि धऽ कऽ बनेलियै या। चना के दालि दऽ के। हाँ, बुझा। उसैन कऽ पीस कऽ भूजि कऽ तब देलियै ओहिमे भरलियै, तब पूरी ठोकलियै तब छानलियै। आय यौ हाय। बाबू, हाँ। अहाँ ओतऽ पर बैस के की करै छी? आगि लग बैसू ने, गरमायल रहत। जाओ, अहाँ गरमाउ, हम तऽ गरमायले रहै छी। साढ़ू जी जाओ ओनिये बैठू गऽ। कनि थोड़ दुनू दीदी जा। के देबै खाइ ले। छोड़ू ना पहिले दीदी के हमरा देबै। खाइ दिअ। अपने अपने सारू खाय लगलियै आबै के। की करबै, अहाँ ओतऽ जाओ, जाओ अहाँ, एहि बीच में डिस्टर्ब नहि करबै। यौ अहाँ की करै छी एतऽ? एतऽ आउ हमरा लग, हमरा लग आउ ने। आ, की भेलौ गे तोरा, की भेलौ? हमरा पहिले खाय लए दऽ दिअ कनि सा। खाइ लए दऽ दिअ। ये, एगो पूरी निकालि कऽ दऽ दियौ, दऽ दियौ हाथ। हम तरकारी दे देबै यौ। छोड़ू ना, ओ नहि तो एकरा दियौ। ओते खाइ लए नहि कहलकै डॉक्टर। दीदी ले तऽ तबे खो, तबे निकाल, तबे खो। तऽ गदिया गदिया खो, तोरे खातिर बनेलियो गे। हमर बहिन पूत जे होतै तऽ हमरा हाथ के खेतै ना। आँय, ताहि दुआरे आबै से पहिले बन। ओते की ए सारू, हटि के रहू, हमरा घर वाली लग सटि के रहै छी की? है हे, केना नहि सटि के रहियै? अहाँ सबटा बात बुझै छी आ तैयो अहाँ अर्थाबै छी बात तऽ के। बुझै छी तऽ ओहिसँ की बात छै? आ 9 महीना नहि छी, अथी नहि गेलै तें मोन पड़ि जायत। बुझा बुझा। केहन केहन बात बाजै, दौड़ तोरा भला के। हाय हाय, एनिया एनिया। हम केहन छी पति छी, अहाँ केहन छी पति छी यौ? जब अहाँ जानिते छियै तब कथी ने ये तऽ फरफर बाजै छी? तऽ बाजू ने, हमरा घरवाली लग किया जाइ छै? दीदी ये एकरा साइड घरमे धऽ लगतै दियौ। ताहि दुआरे जाइ छी ने। लगतै दुनिया छै साइड, एखन हमरा सामने नहि जा सकै छी। ए भरा, अब कमल लग बैसू, बैसू अहाँ, पैर ऊपर कऽ के बैसू। बात करैया। बात करैया। देखै छियै व्यवस्था सब करै छी और ठीक से। जा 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 जीजाजी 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 घुमा गए। ई कोन बात, ई कोन बात? हाय हाय, झपट गई। बैस बैस ना, बैस ना। बैस ना छियै। कोन है तो 9 महीना से। ए हे सामने हे, अहाँ तऽ हमरा के की बुझै छी यौ? बुझबे ने करिया की सरिया तऽ बुझाइ छै बेटा की बोलै। तू जा जीजाजी, हम तऽ कह नकरा की भेल अहाँके सारू? इएह सब होइ छै यौ। अरे कहाँ कुछ केलिए? लटपटा के गिरै छलै बेचारी, हम पकड़ि। हँ हँ, हमरा सिखबै छी अहाँ लोग। किया एना करै छियै? आँय आँय साली जी, गिरै छलियै ने ओतऽ, लटपटा गेल छलियै। लटपटा गेल छै तें दुआरे जीजाजी धर। तें हम हमरा नहि सिखाउ, जते हमरा सिखबै छी। आब अहें कहियौ, अहाँके जे कन्याके कुछ भऽ जैते तऽ हमरा नहि दुख होइते? आब अहें कहू। ये हमरा कन्या के क्या हैत यौ? हमर कन्या तऽ बच्चा एकदम छै एस पी ओ जती, एस पी ओ। अहाँके लागैया कथी? ट्रक जत लागि रहल ये। ट्रक जता। डर की। बुझियौ यौ सारू यौ, किया कहै छी? आँय, जैं दिन घटल यऽ तैं ओहन ट्रक जकाँ मिल गेल। आँय, आब अहाँके बस मिल गेल तऽ अहाँ चाहै छी कि हम बड़ा बढ़िआँ राज करब? आँय। की करब न? की करबै, दिन दिनके बात छै। अहाँके जतेक अहाँके चिढ़ाबैके यऽ, हमरा ताना मारैके यऽ, मारि लिअ, मारि लिअ। दीदी की दाय कहलियै वा, कहिया होतै गे? कहिया ई दुनिया में अयतै? जो लगचियाइले छौ। लक्षियाल छै। आब हमरा मन कर, जब तक बुआ नहीं हो तब तक हम नहीं जेबो। अरे अच्छा न हो, तू रहबे तऽ कनि कऽ देबे काम। बुझि पड़ैया ई सार सारू हमरा हाथ नहि लागै देत, सालीके नहि लागै देत। एना करै छियै, ई सारूके दारू पिया के सुता दै छियै, तब देखा दै छियै एकरा, तब देखा दै छियै। सारू भाय। हँ हँ। काटू आउ, काटू आउ। कहलियै ई सब लै छियै खम्मा? हँ यौ, लै छियै। लै छियै? ई सब छोड़े वाला छियै। तब पीबै। मंगायल छै? अरे मंगा देबै, नहि मंगायल छै तऽ मंगा देबै। अहाँ पीबै खाली? हँ, पीबै। तऽ चलू हमरा साथे, चलू हमरा साथे चलू, अहाँके हम पिया दै छी। ठंडा महीना में आगि बड पियरगर आ बढ़िया हो कि तू आगि कऽ के हरदम रहै छियै। हम नहि, जीजा तोहर। आ तू ने रहबीही तोरा पेट ने बौआ हाव। तऽ हम ठंडा लग उंडा रहै सब छै जीजा कऽ कऽ के लाबै हम। ठंडा उंडा सब बेचे के रही। हैं? दाइ के दाल वाला पूरी बड्ड नीक बनै नीक बनल छै बड्ड ना? सुंदर खाइ हमरा बड़ मन में खटकै छल कि हमर दीदी के एहन जीजा लिअ, अखन तऽ कुछो बना के नहि खिएलियै, ताहि दुआरे लहम कहलियै, हमरा जो- तऽ विश्वास जो- नहि होइ छलै कि तू अयबी। अच्छा अरे रे रे मन्ना सेक दै छी, सेक दै छी, सेक दै छी ना। आ, आ, बाबू ने गदैया गदैया ए हे, ए हे। सारू बुझा बुझा थुकरै किया छै? चढ़ि गेल तऽ थुकरबै अहाँ। एते नशा लागि गेल से हद से फाजिल। अरे एगो फूल मंगेलियै आ ओहिमे देखियौ एतबे यहाँ छोड़लियै। पियो पियो मजा से पियो। मूड बनलै? ए मुँह तऽ एकदम ठनठना गेलै। ए तोरी के। ओरिया के बैस जाओ, ओरिया के बैस जाओ। चल भाई साला के आ मजा अयतै। सारू घरो जेबै यौ? हँ बुझाइया बुझाइया टग भऽ गेलै। सारू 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 चलू ने घर चलबै, चलू ने घर पर सुता देब अहाँके। कोन बोलले बाबा? यौ सारू यौ यौ, मतलब एकरा चढ़ि गेलै, आब ई सिट डाउन भऽ गेलै, एकर चार्ज खतम, बैटरीक लो। आब हमर बैटरीक चार्ज भऽ गेलै, फुल चार्ज। आब जाइ छी कनि साली नग मजा लै लए। रह रह सार सारू तू रह बेमत पड़ल। सुति रहलै? दीदी सुति रहलै, देह हाथ कनि सुति टाइम रहलै? देलियै। हँ तऽ सुति रहलै तऽ यहाँ किया तऽ बैस के करै छी? दीदी के जाते छियै। छोड़ू ना। अरे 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 9 महीना तक तऽ हम जाइते एलियै, अहाँ की जाँतै छी? चलू। हम की करू तऽ? कनि आउ ना। कथी लए? अरे ओनाहितो अहाँ तऽ बुझिते हेबै, आँय 9 महीना से भूखायल छी। नहि नहि हम नहि जाउ। हे साली जी। नहि हम साली जी, देखियौ। साली जी आउ ना। मैं नहीं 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 जाओ लऽ कऽ हमर छोड़ब। जी से पानि आबि गेल है ताहि दुआरे कहै छी। आ देखियौ आब दीदी उठि आब कम से कम हमर पेट हमर भरि तोरा गेल। मारि देत हमरा। छोड़ू ना। मारि देत। अरे उठ के। अरे दीदी बुझतै की कहतै। देखियौ सुतल रहै दियौ ने ओकरा, आँय, सुतल रहै दियौ। केना केना जहिया से अहाँके दीदी के पेट में धिया पुता भेलै हँ तहिया से केना केना के रहै छी हम नहि जानै छी, अहाँ की जानै छी। घर सटबै दिया, घर सटबै दिया, घर सटबै। यो ये गेलियै। अरे तुरी के गोर तऽ लागल छै, नहि सारू देखै छियै नहि हमर कनिया छै। ई गेलै से गेलै कमर से नहि गेलै। ये मेहमान की भेल यौ? सारू कमर गेलै? आँय? सारू कमर गेलै? कॉफी दाइ एतो पर छलै बैसल, कतऽ चलि गेलै? कनियो ध्यान नहि रहैया। अहाँ कतऽ चलि गेल छलियै अहाँ? हमरा तऽ भैया दारू पिया के सारू दबै के मेता देलक हमरा। आँय? कतऽ चलि गेलै दुनू? अरे तुरी के, अरे बाप रे बाप, सब बीत में। अरे तुरी के, ये सब ये ये अहाँ के की बुझाइ यौ? हमरा में के दारू पिया के आ सुता के नहि से बुझै छियै यौ। बुझै अहाँ में के दुनिया बुझै छै तऽ हमरा कनिया लग जाबै छी। हैं भगना ई सब यौ, ओ के पाती पाती हम ताइ के हमरा खेतक इएह दुआरे कहै छलै। हँ सच बुझ के हम आबै छी। की भेल पाहुन? नहि ने मारै ले पाहुन कथी लए हल्ला करै छियै? सारू तऽ बजाइए तऽ हरामी ये। की भेलै? घर में जाके चिपकल छलै। बाप रे बाप, तू केहन भऽ गेलै? बुझाइ नहि दैया। ठोट पकड़ के रगड़ देब सारू। जा जा जा। की बुझै छी हमरा यौ? की भऽ गेल साहू? हमरा कनिया पर बैठ जाते अहाँके चिस्ता जाइया की? केना नहि चिस्ता जेतै, केना नहि चिस्ता जेतै? आँय एते सुन्दर अहाँके घरवाली यऽ जे मन है चपचपा जाइ है ताहि दुआरे सुंदर बनेने छियै लाज शरम तोरा होय के चाही दीदी केहन बात करै छी जीजा लगतौ आँय? केहन बात करै छी केहन बात हम की करी तू हमरा चुपके से सुता देले आ चलि गेलै जीजा के लऽ के घर में हंसी मजाक करै छलियै कहाँ कुछो करै छलियै की करबै की करबै साढ़ू आब जे भऽ गेलै से भऽ गेलै सीधे कान फाड़ दी एक बार बाजब तो है के बुझै छियै यौ? केना बाजै छी अहाँ आँय? सीधे केना बाजै छी सीधा पानि दे है अहाँ केना पानि देब आँय? अहाँ कते हिम्मत भऽ गेल हमरा घरवाली साथ में या अरे। खिलाफ करै छी तुम हमरा आइ अहाँके घरवाली भेल एते दिन तऽ हमरे छलै आँय बात करै छी बाप कल हुआ अहाँके छला नहि विश्वास हुए तऽ पुछियौ हम की पुछबै यौ साली जी साली जी आँय। ए कनि एनी आउ एनी आउ चल कतऽ कतऽ तोरा तोरा तऽ हम पाँच पाँच दब अहें कहियौ आँय। अहाँके कुमारिमे हम कतऽ कतऽ लऽ जाइ छलहुँ आँय? कतऽ कतऽ लऽ जाइ छलहुँ घुमै लए कहू ने कहि दियौ कहि दियौ स्पष्ट कहि दियौ बात नहि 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 क्लियर कऽ दियौ या जाइ छलियै कत्ता कत्ता लऽ के जाइ छलै दे, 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 अरे, कत्ता कत्ता आब ओकर बियाह भऽ गेलै बाप ओकर रे से भऽ बाप। गेलै आ जब ओकरा साथ गलत अहाँ करबै तऽ ओकर घरवाला के नहि कुछ बुझेतै जा, जा, आँय? जा, ओकर जा, जा। घरवाला तऽ बजबे ने करत अरे जीजा साली हाँ हाँ ई कहिए लेलकै हाँ हाँ ई में हूँ भैया गेलै तऽ की भऽ गेलै आँय? बहुत बात चीज कर। भेलै बाप रे बाप मैं सटिक भाई जा मरि जेतौ से हमरा नीक नहि किया बाप रे बाप मरबै किया केहन काम केलकै तऽ कदा हमरा मोन आदमी मरि जाओ हम कहाँ कुछो केलियै का चल चल घर पर चल जा, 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 सारू जीजाजी सारू किछु दिन तऽ रहै दियौ अरे दू जाय दिन फेर के बांध दे फेर ओकर तहना फेर देखा, फेर देखा। आइ के समय कहाँ गया अपने हम जिंदगी में जा, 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 जा। साली जी हाँ, जीजाजी। ए, की कहैया घरवाला एक मिनट बाजि सकै छी अहाँ सब की मोनी बढ़ेने या भीतरे बस भीतरे बस ए, बस बस हे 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 दुइये कथी बस बस दुइये दिन दुइये दिन एको दिन आधो दिन के बात ना टाइम दिवा बुझा रहू अपना साथे केना जा देबै के जी सब पानि गिरै छै लटकल लिया केहन है एखन आँय? चल चल तो यौ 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 ऊ केहन ऊ तऽ सही छलै अपना कनिया के लऽ गेलै आ। हमरा भरल पेट बच्चा दिया, दिया, आ तब हमरा छोड़ के हमर बहिन लग चलि गेलक ई मनसा के हम और छोड़बै हे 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 चल ना हम तोड़ देब देह पर हाँ बच्चा के कुछ भऽ जेतै सु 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 बुझा गे मम्मी गए गए तोरा बहिन एहि दुआरे गेल छलौ हाँ हाँ ही करै लए कि तोरा पेटमे जहियासँ धिया पुता भेलौ तहियासँ खखने आयल छी आय कते दिन हम घूराके सेब सेबके हम ताव लगाउ सार ठंडिए नहि भागैए ताहि दुआरे गेल छलहुँ अपन ताव मुझबै लए तोरा बहिन आ सेहो तोहर के छलौ लेमहनमा आँय बहिनके घरवला केहन छलौ देखली शौकमे सोहार या केलाके तरकारी कऽ देलकै बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू एना करैके चाही।